नमस्कार, मिथिला चैप्टर देख रहल छी अपने। हम छी अक्षय। बिहार लोक सेवा आयोग शिक्षक भर्तीक नोटिफिकेशन जारी कऽ देलक अछि। से बिहार लोक सेवा आयोगक अध्यक्ष अतुल प्रसाद जनौलनि जे सिलेबसमे कोनो बदलाव नहि भेल अछि। प्राइमरी टीचरक लेल जे सिलेबस पहिने छल वएह एखनो अछि। परीक्षा अगस्त मासमे हेतै और दिसंबर धरि रिजल्ट जारी कऽ देल जेतै। संभव भेल तऽ एहि सालक अंत धरि ज्वाइनिंग लेटर सेहो इशू कऽ देल जायत। से शिक्षक भर्तीक प्रक्रिया के मुख्य 10टा बात सब बुझबाक प्रयास करै छी। बिहार में शिक्षक लोकनिक बम्पर बहाली से जुड़ल विज्ञापन के बीपीएससी जारी कऽ देलक अछि। एहिमे सैलरी से लऽ कऽ सिलेबस धरिक जानकारी देल गेल अछि। शिक्षक अभ्यर्थी बीपीएससी के आधिकारिक वेबसाइट www.bpsc.bih.nic.in पर जाकऽ विज्ञापन के डाउनलोड कऽ सकै छथि वा पढ़ि सकै छथि। बिहार लोक सेवा आयोग द्वारा 1,70,461 शिक्षकक नियुक्ति से संबंधित जारी भेल विज्ञापनक अनुसार शिक्षक नियुक्ति परीक्षाक लेल 15 जून से 12 जुलाई धरि ऑनलाइन आवेदन लेल जेतै। बिहार शिक्षक नियुक्तिक लेल परीक्षा अगस्त मासक 19, 20, 26 आ 27 तारीख के हेतै। क्वेश्चन पेपर SCERT आ NCERT आधारित हैत। प्राथमिक विद्यालय सभक लेल शिक्षक के SCERT के सिलेबस पर आधारित किताब पढ़ाबऽ पड़तै। बिहारक विद्यालय सब में 9वां आ 12वां धरिक कक्षाक सिलेबस मूल रूप से NCERT syllabus पर आधारित अछि। से माध्यमिक आ उच्च माध्यमिक विद्यालयक शिक्षक नियुक्तिक लेल मात्र NCERT syllabus पर आधारित प्रश्न पूछल जायत। क्वालिफाइंग भाषाक एकटा सामान्य प्रश्न पत्र हेतै। ई सब श्रेणीक शिक्षक लोकनि लेल अनिवार्य हेतै आ एहिमे क्वालिफाइंग अंक आनब सेहो हर अभ्यर्थीक लेल जरूरी हेतै। ई प्रश्न पत्र 100 अंकक हैत आ 2 भाग में बांटल रहत। पहिने 25 नंबरक अंग्रेजीक परीक्षा हेतै जे सभक लेल अनिवार्य अछि। एहिमे एक एक अंकक 25टा प्रश्न पूछल जेतै। क्वालिफाइंग भाषा प्रश्न पत्रक दोसर भाग में हिंदी, उर्दू वा बंगला तीनू में से कोनो एक भाषा चुनि सकै छी। एहिमे एक एक नंबर के 75टा प्रश्न रहत आ दुनू भाग मिलाकऽ कम से कम 30 नंबर आनऽ पड़त। एहिसँ बेसी अंक अनला पर सेहो ओ मेधा सूचीक आधार नहि बनत। एहि परीक्षाक लेल 2 घंटा भेटत आ निगेटिव मार्किंग नहि हेतै। स्पेशल पेपर प्राथमिक विद्यालयक लेल अर्थात सामान्य अध्ययन में 120 गोट प्रश्न रहत, जाहिमे सब प्रश्नक लेल एक एक अंक निर्धारित रहत। एहिमे 80टा प्रश्न तथ्यात्मक ज्ञान पर आधारित रहत, जाहिमे प्राथमिक गणित, सामान्य विज्ञान, सामाजिक विज्ञान, भारतीय राष्ट्रीय आंदोलन, भूगोल आ पर्यावरण शामिल अछि। जखन कि 40टा प्रश्न बुद्धिमत्ता परीक्षण अर्थात रीजनिंग आ सामान्य जागरूकता से संबंधित रहत। अहियो पेपर लेल 2 घंटाक समय निर्धारित अछि आ निगेटिव मार्किंग नहि अछि। माध्यमिक विद्यालयक लेल विषय आ सामान्य अध्ययन में एकटा संयुक्त प्रश्न पत्र रहत। एहिमे कुल 120टा प्रश्न रहत, जाहिमे सब प्रश्नक लेल 1 नंबर भेटत। एहिमे 80 गोट प्रश्न अभ्यर्थी लोकनि के चुनल गेल विषय पर आधारित हैत, जखन कि 40टा प्रश्न सामान्य अध्ययन से संबंधित हैत। एहि परीक्षाक लेल सेहो 2 घंटाक समय रहत, मुदा एहिमे निगेटिव मार्किंग रहत। तहिना उच्च माध्यमिक विद्यालयक विषय आ सामान्य अध्ययन में सेहो एकटा संयुक्त प्रश्न पत्र हेतै। एहिमे 120टा प्रश्न हैत, जाहिमे सब प्रश्नक लेल एक एक नंबर तय अछि। एहिमे 80 गोट प्रश्न अभ्यर्थी लोकनिक चुनल गेल विषय पर आधारित हैत, जखन कि 40 गोट प्रश्न सामान्य अध्ययन से संबंधित हेतै। अहियो पेपर के लेल 2 घंटाक समय निर्धारित अछि आ निगेटिव मार्किंग अहियो में कयल जायत। अपीयरिंग कैंडिडेट के शिक्षक नियुक्ति परीक्षा में शामिल होबाक लेल एकटा अंडरटेकिंग देबऽ पड़त, जाहिमे अभ्यर्थी के ई जनतब देबऽ पड़त जे हुनक पात्रता संबंधित परीक्षा निर्धारित तिथि धरि संपन्न भऽ जायत। ई अवसर बीएड, डीएलएड, सीटेट, बीटेट वा एसटेट सन सब वांछित शैक्षणिक योग्यता वा पात्रता परीक्षा में शामिल होबऽ वाला अभ्यर्थी लोकनि के भेटत, जिनक निर्धारित तिथि धरि संबंधित परीक्षा संपन्न भऽ गेल अछि। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर। कैमराक पाछा से सहयोग कऽ रहल छथि विशाल। हम छी अक्षय। बहुत बहुत धन्यवाद। नमस्कार।